गे दाइ गे दाइ, सोयाबीन आलू। हाँ। गे माय, केना अहाँ बुझलियै कि हमर फेवरेट छै सोयाबीन आलू के तरकारी? तऽ हमरा बड्ड नीक लागै है, बड्ड नीक। कहली कि कनि दऽ दिअ ने। दै छियनि। बैठू ने, बैठू ने। दै छियनि। कहली, आँय। आओर सब नीक छी ने? हँ, सब आदमी बड़ नीकसँ रहै छियै। लेकिन जे बात है, पहिले से कनि हरिया गेलियै ने। हँ, हमर सास ससुर सब सब हरा हरा सब्जी सब लाबि के दै छै हमरा खाय लए, तऽ हरियबी नहि? साउस? हाँ। अहाँके साउस मानै है? हे तऽ माने नहि, हमरा बेटी सब बढ़ि के हमरा करैया प्यार आ मानिया। आँय, लोकके तऽ ओते साउस करबो नहि करै छै, तते हमर बुढ़िया हमरा के माने दैया के दानिया। दैया, जे सास मानतो से पुतोह के एते भाई भतीजा के गारि पड़ते कहाँ दून। है, कथी बोलै छी दीदी अहाँ? तऽ आ देखियौ, बुरा नहि मानब, कहबै हमरा सासके जे है कऽ एतऽ पर आयल हन चुगली करै लए। ओनाहि तभी हम चुगली चपाटीमे नहि रहै छी। हमर सएह कहै, खैया नहि खैया, अपना घरमे रहिए। दीदी, कथी कहलियै से केला ने बजै छी अहाँ? आब अहाँ तऽ अपन लगै छी आ केहनो भेली तऽ दियादनी दियादनी बहिन होइ, लेकिन नहि अहाँ कहबै सासुके तऽ हम कहब बात सब। कहू ने, कथी बजै छलियै से? ए, आबै छै छली हम से अहाँके सास जे मसुरीवला खेसारीवला सागवला खेतके आड़ि पर बैसल छै। हँ, गेल छली सागे तोड़े बुझाइ। आब तेहन तेहन हन हन के अहाँके बाप के, भाय के, भतीजा के, एतऽ तक के माय भौजाइ के नहि छोड़ै छै, तेहन तेहन गरियाबै छल बुढ़िया। कथी? हँ गै माय, गै माय। हाय, हमरा नहि विश्वास होइ कि हमर सास हमरा गरियतै। आँय? की कहै छल कि ये कनिया, साग देखै छी सबटा उखाड़ि कऽ मौगी बेच लेलक हन, मौसरी उपजबै छी तऽ दालि दलिहन बेच लै है, गहूँम चाउर बेच बेच कऽ नैहरा रुपैआ भेजै है। आ एतबे ने, की कहै छलै, एहि बेर आलू जे भेल हन खेतमे से धोछी घरमे की केलक नहि केलक, धोछी बेच लेने होतै आलू आ कहैया कि मुँह सखा गेल। हँ। के दैया, के दैया, सही नहीं बात कहै छलियै? हँ, कहै छल कि सबटा बेच बेच कऽ रुपैआ नैहरा भेजैया। ये दीदी- मार गरियाबै छल। ये केहन बात बजै छी? आँय, हम तऽ सोचो नहि सकै छी कि हम नैहर ने पठबियै आलू आ चाउर दालि। आँय, ओनाहितो हमरा भाय भतीजा के कोन कमी है हमरा नैहर ने? आँय, अब अहाँ- उल्टा तऽ ओएह से हमरा पठाइए दैया, जे सामान कहै छी से सामान हमर मतारी तैयो एना नहि गारि पड़बाक चाही। हमरा सबके सास मरियो गेल, लेकिन आइ तक एकटा कोनो गारि नहि पढ़ि कऽ गेल। आइ ये दीदी, सहिए ने बजै छलियै। आ बुझियौ, हम अहाँ दुश्मन छियै जे हम अहाँके झूठ बोलब? ओहे तऽ अहाँ झूठ किया बजबी हमरा से? आँय? हमरा कोन जरूरी है अहाँके अइ बीच? बुढ़िया के हम तऽ अपना मतारो बाप से बेसी प्यार करै छलै कि हमर सासे नहीं बुझै, हमर मारी माइया। आँय, बात अथी के एहन बुरा भाषा नहि बजै। मानब, हिले मिल खाली कऽ आबऽ दै छी बुढ़िया के, तब हम बुढ़िया से पूछै छियै कि हम आके धान चाउर बेच लेली घर ने। आब गधोची, आब तऽ दुनू सास पुतोहमे एहन के लड़िया, एहन के लड़िहे जे देखतो ई पूरा दुनिया तेरे सास पुतोहके ड्रामा। धोची, तू हमरा गारि पढ़ली छै? आइ धोची बुढ़िया काहे हम नहीं छोड़बै, नहीं छोड़बै। आइ कहत हम सपना नहीं सोच नहीं सकै छी कि हम घर के धान चाउर बेच लेबै। अत्यंत हमरा बात कहैया। रुकू ने अहाँ, जे है ने। कथी हम करू? कुछ नहीं हम कर सकै छी। हे, हमर नाम नहि कहबै, बुझलियै? हमर नाम जे कहबै तऽ हमरा से लड़। हम तऽ अपन बहिन मानै छी, तेँ कहली कि होशियार हो कर। आइए, कनि हमरा दऽ दिअ। दै छी। सुनू ने कनिया, भात कोन बनेलियै? उसना चाउर? नहीं, मोटका चाउर के। मोटका चाउर? हाँ। के माय, हम पतरका चाउर खाइ छी। हमरा धोची बुढ़िया के बड़ नीक लगै छै मोटका चाउर के भात। तोर करा लागे अलगे से बना देने छलै मोटका चाउर के भात। कोई बात नहीं, मोटके चाउर है, उसना है न। हम अरबा चाउर बनेने नहीं नीक लागे। ठीक छै, दै छी। के दैया, एकरे कहै छै नहला पर दहिला। आब गे बुढ़िया, तू हमरा से बेटा के गरियलही छल, आब तू दुनू सास पुतोहमे एहन के लड़िहे, एहन के लड़िहे जे देखतो तोर आब पूरा दुनिया। हत्ता तक कि दुनू में मार नहि हम करवा देली तऽ हमर नाम नहि दरभंगा वाली। बुढ़िया के तऽ अबो दै छी आ उहे रहतै कि हमी घर ने रहबै। माँ भारत ने उठा देल तऽ फेर कथी लागि लुया दीदी लु। आहा, गदे गदे, कते कम कहे गै माय। धन्य कैली दीदी कि हमरा सबटा बात अहाँ बता देली। आब कथी कथी बजा सेहो हमरा बतायब से, बुझलियै? ठीक छै, ठीक छै। अहाँके हम केकरा नहि, हम केकरा नहि भलाई कऽ देलियै? आँय, ठीक छै, चलै छी, खुशबू से रहल नहि जाइ छै। ठीक छै, जाओ जाओ, खाना खा ले। अइ धोची बुढ़े के खाली आबत है, आबत है, खाली नहीं घरे मट्ठा बाजार गिरा देले तो हमरो राम बेला चकला पुरवाली ने आइ नहीं छोड़बे बुढ़िया के। गाय गे केने गेले गे गाय जर खोदा के बैठ।